हैदराबाद गेल रही, मने निजामक शहर, मोतीक नगर आ सिटी ऑफ बिरयानीकेँ पहिल बेर लगीचसँ बुझबाक संजोग लागल छल। मने भाग्यनगरक आबो हवाकेँ महसूस करबाक सौभाग्य भेटल। मुदा हमरा लेल एहि यात्रामे जे सबसँ बेसी महत्वपूर्ण आ गौरवपूर्ण क्षण रहल ओ छल मिथिला सांस्कृतिक परिषद द्वारा आयोजित विद्यापति पर्व समारोहमे विशिष्ट अतिथिक रूपमे अपन सहभागिता देब। वस्तुतः भारतक एहि दक्षिणवरिया चासबासमे अपन लोकक आपकता, अपन भाषाक सुगन्धि आ अपन संस्कृतिक उपस्थिति हमरा लेल कोनो उत्सवसँ कम नहि छल आ से उत्सव तऽ रचनहि छलथि मिथिला सांस्कृतिक परिषदक बैनर तर हैदराबादमे रहि रहल मैथिल समाज। जखन चार मीनारक विशालता आ गोलकुण्डाक प्राचीन वैभवक साक्ष्य बनबाक अवसर भेटै छै तऽ मोनमे सहजहि ई विचार उपजैत छै जे कोनो ऐतिहासिक धरोहरक प्राण ओकर संस्कृतिमे बसैत अछि। से जहिना हैदराबादक एहि प्रतीक सबमे इतिहासक गौरव अछि तहिना परिषदक एहि आयोजनमे मिथिलाक जीवंत प्राण शक्ति परिलक्षित भेल छल। कारण कारण हैदराबादक माटि पर मिथिला सांस्कृतिक परिषद द्वारा आयोजित विद्यापति पर्व समारोह मात्र मनोरंजनक एकटा अनुष्ठान नहि छल, बल्कि एकरा जड़िमे छल साहित्य, समाज, संस्कृति आ संगीतक संरक्षण। मने एकरा एना सेहो कहि सकै छी जे मिथिलासँ कोसो दूर तेलंग भूमि पर ई संस्था मातृभाषाक छत्ता तर अपन माटि पानि, अपन संस्कार संस्कृति आ अपन साहित्य आ संगीत के सेव रहल अछि, ओकर विकास लेल चिंतनशील अछि। आ से चिंता एहन जे तऽ विद्यापति पर्व समारोहक शुरुआत मिथिलाक भविष्यक मन मस्तिष्क मे मातृभाषाक प्रति प्रेमक बीजारोपणक संग होइत अछि। मने एतऽ कवि कोकिल के माल्यार्पण आ पुष्पांजलि भाषाक गाछक जड़ि मे पानि ढारि कऽ होइत अछि। मने ई संस्था कार्यक्रमक शुरुआत मैथिली क्विज अर्थात मैथिली प्रश्न मंच नामक एकटा एहन अभिनव प्रयोगसँ करैत अछि जे प्रयोग एक दिस जतऽ मिथिलाक नव पीढ़ी आ नारी शक्तिके अपन जड़िसँ जुड़बाक आग्रह करैत अछि तऽ ओतहि दोसर दिस ई स्पष्ट करैत अछि जे सांस्कृतिक विरासतक मसाल अपन भविष्यक हाथमे देबाक लेल ई संस्था कटिबद्ध अछि, प्रतिबद्ध अछि। माइक नंबर कहबै? किनका लग छनि? अगला प्रश्न पूछि सकै छी। नंबर कहबै? नंबर प्रश्न नंबर 7। 7। नंबर कहबै? 7 नंबर। नंबर कहबै? प्रश्न नंबर। फोटो में जे देखै छियै तकरा की कहल जाइत छैक आ कहिया बनाओल जाइत छैक? चुगला। प्रश्न नंबर कहबै? के कहलियै चुगला? भैया इमर बौआ। कहिया होइ छै चुगला? प्रश्न नंबर कहबै? चुगला कतऽ देखलियै अहाँ? सामा में। सामा में? अरे बाप, जोरदार ताली होना चाहिए। देखियौ ई हमर मिथिला संस्कृत परिषद के सामा चकेवा के जे कार्यक्रम शुरुआत भेल छै तकरे प्रभाव छी जे अगर हैदराबाद में अहाँ चुगला चिन्है छियै तऽ हमर ई मिथिला संस्कृत परिषद के सामा चकेवा के ई पर्व के एहिठाम प्रभाव देखै छी। से जखन मंचसँ मिथिलाक माटि पानिक प्रश्न पूछल जाइत रहै आ बड़ा हुलाससँ उपस्थित बूढ़ पुरान, जनी जाइत, युवा युवती आ कि धिया पूता ओहि प्रश्नक जवाब दऽ रहल छलाह तऽ एना लगैत छल जेना हिमायत सागरक शान्त नीरमे मिथिलाक मेधाक एकटा नव हिलकोर उठल हो। एहि आयोजनक सार्थकता तखन आओर बढ़ि गेल जखन साहित्यक अनवरत साधनामे लागल मैथिलीक प्रख्यात लेखक धीरेन्द्र कुमार झाजीकेँ हुनक कथा संग्रह एखन एतबे लेल तिरहुत साहित्य सम्मानसँ विभूषित कयल गेल। हमरा जनैत कोनो साहित्यकारक सम्मान वस्तुतः सगर मिथिलाक अक्षर यात्राक सम्मान अछि, मैथिलीक सम्मान अछि आ से जाहि समयमे अधिकाधिक विद्यापति मंचसँ साहित्यके निरिस देल गेल अछि तेहना सन समयमे कोनो साहित्यकारकेँ प्रवास भूमि पर साहित्य सम्मानसँ अलंकृत करब परिषदक दूरदृष्टि अपन सारस्वत साधकक प्रति कृतज्ञता आ मैथिली साहित्यक गौरव गानक प्रति सचेष्ट हेबाक प्रमाण दैत अछि। आयोजनक अंतिम सत्र सांस्कृतिक कार्यक्रमक नाँव छल। से मैथिली गीतक संगत करैत सुर आ ताल जखन भाग्यनगरक वातावरणमे पसरल तऽ लागल जे ई हाईटेक सिटी मिथिलाक लोक राग भासके अपन हृदयमे उतारि लेबाक लेल आतुर अछि। एतबे नहि, आयोजक मंडलक आतिथ्य सत्कार मिथिलाक ओहि शाश्वत परंपराके जीवंत कऽ रहल छल जतऽ अतिथिकेँ देवताक संज्ञा देल जाइत अछि। से परिषदक एकहक सदस्यक तत्परता, हुनका लोकनिसँ भेटल अपनत्व आ निश्छल स्नेहसँ हम एतेक अभिभूत भऽ गेल रही जे लागल जेना मूसी नदीक कछेरमे मिथिलाक कोनो गाँव हो आ ताहि गामक कोनो दलान पर हम बैसल अपन सर समांगसँ गप्प कऽ रहल छी। असलमे ई यात्रा हमरा लेल मात्र एकटा स्मृति नहि, बल्कि एकटा सुखद ऊर्जा अछि जे ई विश्वास दियाबैत अछि जे प्रवासमे रहि कऽ सेहो अपन समाज, अपन संस्कार आ अपन संस्कृतिक दीप सार्थकताक संग जराओल जा सकैए। एहि महत्वपूर्ण आयोजनक साक्षी होयबाक अवसर देबाक लेल, एतेक मान सम्मान आत्मीयताक लेल मिथिला सांस्कृतिक परिषदक समस्त पदाधिकारीगण, कार्यकर्तागण आ हैदराबादक मैथिल समाजक प्रति हम नतसिर होइ छी, आभारी होइ छी।